की एगो बात कहै छी अहाँ जे किछु कहै छी आधी से झाँपियौ ना कहलहुँ अहाँ जे किछु कहै छी तऽ तऽ बर्दाश्तो होइए अहाँके माय जे किछु कहैए तऽ हमरा बड़ दर्द होइए बड़ तकलीफ होइए तऽ हमरा की कहै छी हम देखै छियै कुछो बजै छी तऽ हमरा धरे चमेटा घीच दैए से तऽ ठीके हमर तऽ बस नहि चलै है तऽ हम की करू धेने रहू पैर धेने रहू छोड़ि देबै तऽ फुरफुरा कऽ उठि जेतै हमरा तऽ बड़ दुख दैए की करबै आब तऽ सही के रहे पड़त ना है फुदुर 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 की कहने छै गे माय जी कुछो नहि करै छियै ढोरबा हमे तोरा नहि बुझाइ छौ कि हम सुतै छी कुंभकर्ण के बहिन जकाँ हमरा जे डिस्टर्ब करैया ओकरा मन होइया कि हम कच्चा चिबा जैती दवा दवा देखलियै कहली ना कि ना तुरते जागि जेतै भगवान के कहै छी फेर फुदुर फुदुर करै छै नहीं माय जी लगैया एना नहीं मन में तो सब तोरा सबके अंग्रेजी में उर्दू में फारसी में सब में समझाबऽ पड़त आउ! जल्दी जाती हम ना ढोरवा हमे अमल अमल रे अमल अमल म्या तू ही रखने छा ला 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 आउ! आई रे मैं धरा कर दियो नहीं तो फिर मार रे कुपात हाँ हमर बोली तोरा समझ में नहीं आबै छौ ला ना ला मुंह में दियो ना मैं के ले ना हम्म हम्म दे दियो ना मैं के फिर तू जे बजै छै ने तऽ मन होइए कि तोरा देह पर पेट्रोल डाल के आग लगा देते डोरबा हाँ म्या अब हमरा बड मन होइ छौ कि होरिल बाबू पोता खेलतो होरी बाबू होरिल बाबू तो नहीं बुझै छै रे हाँ का एते बड़के राज पाठ हाँ जाहिमे तू अकेला एगो भोगबैया हम हम सोचली कि तोरा तोरा जे दू चार गो औलाद हेतौ उ एहि हवेलीके वारिस बनतै लेकिन ई छुलाचन ई आइ तक एगो मुरई की बैगन की एगो बंदा गोभी तक नहीं जन्मल कहू मैं तो ओकरा में ना गलती है हमरा में कहाँ कोनो गलती है प्रयास कर प्रयास कर से तऽ लोक पहाड़मे छेद कऽ के ओहि पर चलि जाइ छै ई तऽ धिया पुता बाल बच्चा छै रे हमरा लूर नहि सीखो मैं हम अपना घर से बहुत कोशिश करे छियै हाँ। लेकिन नहीं होइए बाल बच्चा तो हम की करिए हमरा चाही हरिल बाबू पोता आ एहि जान पर हमर पोता खेली हमरा चाही हम्म, हम्म। हाँ, हाँ। सुन हम पंडित जी से गप केलहुँ हँ तोहर दोसर बियाह शादी के बातचीत फाइनल कऽ देने छियौ ठीक छौ दोसर बियाह के फाइनल कऽ देलियै मैं हाँ आई हमर घर वाली ई तोहर घर वाली नहीं छौ ई छुला छन छौ छुला छन एकरा देखै छी तऽ हमर चथरा खराब भऽ जाइए एकरा हम देखऽ नहि चाहै छी तोहर बियाह दान हेतौ आ तकरा बाद तोरा दू चारि गो धिया पुता हेतौ एहि छुला छन के एकरा नैरा पठा दे नहीं मम्मी नहीं मम्मी हमरा साथे एना अन्याय नहीं करू चुप ढोरबा हाँ मैं ठीके कहै ढोरबा हाँ एकरा कह ई हमरा माय नहीं कहतौ माय तू नहीं कहिए तऽ कथी कहतो मैं मैं नहीं कहतो तऽ हाँ पोतवा सुन हाँ हमरा होरिल बाबू देवा लेल तोरा दोसर बियाह करऽ पड़तौ नहीं मम्मी 50 गो हाथी के उपाय केलो 25 गो ऊँट आ घोड़ी पे बैठ आ तू जेबे बियाह कर आ सुन चल तू हाट तोरा हम शॉपिंग करवाएब शेरवानी पहिर के आ तू घोड़ी पर सवार होइए हमरा नहीं नबेली दुल्हन के लके ये हमरा पुतोह के आ तकरा बाद हमरा सुख शांति भेटत दिल पे हमरा बर्फ के लोढ़ा गुरकत एहि झूला चन के रोकत मैं उठ एहन काज नहीं करी हमर बाप के बहुत तकलीफ उठ हम पैर पकड़ै छी अहाँके कहि देलियौ ना जहिना जहिना कहै छियौ तहिना तहिना करियै हमरा संगे चल हम अहाँके पैर पकड़ै छी मम्मी हमरा साथ अन्याय नहि करू मम्मी जहन घरमे मिठाइके व्यवस्था भऽ जाइ छै तऽ बासी जिलेबीके साइड कऽ देल जाइ छै हाँ निकल चल हाँ हाँ चल हे भगवान केहन दिन हमरा तू देलो आइ हमर घर आइ उजड़ रहल छै एक तऽ तू बाल बच्चा नहि देलो एक हमर घर वाला दोसर करे ला चलि गेलै बियाह हम केकरा दऽ करब भिक्षान देहि बेटी गोर लगै छी बाबा खुश रहो खुश रहो बेटी तू एते उदास एते उदास किया छै बाबा बैसू ने बेटी बाबा तू एते किया काने छै तू हाँ बाबा हमरा बड़ भारी विपत पड़ल छै बाबा बेटी हम तऽ गेट पर आबिते मातर देख लेलियो तुरंत पूरा घर के सृष्टि एकदम तोरा घर पर छाया पड़ल छौ छाया बाबा आइ हमरा बच्चा नहि होइ छै ओहिमे हमर की कसूर छै आइ ओहि खातिर हमर साउस हमरा लात मारि कऽ हमरा पतिके हमरासँ छीन कऽ लऽ गेलै दोसर बियाह करै लए हम केकरा सहारे जीवे बाबा बेटी बोला नहीं कान तू धीरज रख गुरुदेव पर धीरज रख सब गुरुदेव तोरा पूरा कर तू तू धीरज बांध बेटी हो बाबा तोरा हम एगो चीज देल चाहे छी करती बाबा बेटी तोरा देखलियो एहन ताहि दुआरे हम दऽ रहल छी गुरुदेव सबके द्वार पर नहि जाइ छै गरीब दुखिया पर सबसे पहिले पधारि दै बाबा चिंता नहि कर बेटी बाबा हम तऽ दुनिया से ठुकरायल छियै हमरा सर समाज टोला पड़ोस आ रंग रंग के ताना मारे छै। वएह नहि बाबा, सास तऽ हमर उठतो मार बैठतो मार, जहाँ तक हमर मुँह नहि देखऽ चाहै छै। कहै छै बजनिया के देख कऽ हमर जतरा खराब भऽ जाइ छै बाबा। बेटी देख, कोई भी औरत के जब बच्चा सब नहीं होइ छै तब ओनाहिते सब टोला पड़ोसा के घर के भी आदमी सब बजिन बाजिन बाजिन सब किलोल केने रहै छै, ओनाहिते नहीं देखे चाहे छै। लेकिन बाबा, तैला तू घबरा नहीं, हम तोरा एगो चीज दऽ रहल छियौ, तू लेबही? हाँ बाबा। बेटी, हम तोरा ई हीरा दऽ रहल छियौ, एहिके तू राख एहिके। बाबा, ई तऽ मनी नहीं तऽ लगै छै। नहीं बेटी, ई गुरुदेव के छै, गुरुदेव के पर्वत पर का छै। एहिके तू राख, एहिके गंगा जल में हाँ बाबा धोइ के, सिंदूर के लेप चढ़ा के आ लाल कपड़ा में बांध के आ तू एकदम गुरुदेव के ध्यान दऽ के आ प्रणाम कऽ के जे तू मांगबिही सब तोरा मनोकामना पूरा कर दू गुरुदेव। ठीक छै बाबा, लेकिन बाबा, अगर औरत के बच्चा नहीं होइ छै, ओहिमे औरत के की कसूर छै? नहीं बेटी। अगर खेत में आदमी बीज बोए छै, अगर फसल नहीं पकड़लकै तऽ दुनूमे गड़बड़ी होइ छै ने। या तऽ खेत कमजोर रहै छै या तऽ फिर बीज खराब रहै छै। लेकिन ई दुनिया औरते के एनी टाइम गलत ठहराबै छै और रंग रंग के ओकरा कोसैत कोसैत ओकरा जिए पर मजबूर करि दै छै, जे आदमी कोइ आत्महत्या करि कऽ मरि जाइ छै या तऽ फिर ओ अपना जिंदगी भरि अपना नसीब के कोसैत कोसैत एक जिंदा लहास के तरह रहै छै दुनिया मे। नहीं बेटी, तू आज से नहीं घबरा, आज से तोहर हंसी खुशी जिंदगी बीतू। आज तोरा बाबा आशीर्वाद दऽ रहल छौ, आज से तू हंसी खुशी के जिंदगी जीवे, सब मान तू आज से तोरा। ठीक हो बेटी, हम चल गेली। बाबा। खुश रह, जा रहल छौ बेटी। ठीक छै बाबा। हे माँ भगवती, हे माँ दुर्गे, तू हमर गोद भरि दे माँ, बाजी पक छुड़ा दे माँ। हे माँ, ताना से मुक्ति दे माँ तुमरे। माँ, तू एक औरत छो माँ, जगत जननी जगदम्बे माँ छो। एक औरत के दर्द समझ सकै छो माँ। एक औरत अपना बच्चा ले कते तड़पै छै माँ, तोरा से बढ़ि कऽ कोई नहि जानि सकै छै माँ। माँ, दया करू माँ। हाँ, है ना, जब बैठले चलता हम्म, जब तक हम तो हाथ बजाते होइली एदा बैठ के की करते तू लाता? जहाँ तू जाने छे कि तू हम मुंह देखना हम पसंद नहीं करे छी। डरबा। हमे हाँ। पकड़ा, साइड कर। शेरवानी पहिरिए तो हम अपना ला नया नया लहंगा ले लियो, देखबे कैले तो। हमे हमरा बहुते मन खराब बुझाइ भऽ गेल। मारा दाई जई औरत से कुल वंश नहीं चले, ओकरा मर जाए के चाही। हम्म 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 मार। मैं उल्टी ना मन कर रहले हैं। हम्म हम्म रे। तोरा नहीं बुझल छौ गजर पटर खैने होतौ सुलासन रे गरीबा घर के बेटी खैने होतौ घर थारी। पूछै छी की होइ है? रे इमरा। हमे छोड़ एकरा। केना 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 मन करै है? मन घुमैया और और खट्टा मीठा खाइके मन करैया, हल्का हल्का। की कहलका? दर्द करैया। कहै जे मन घूमै है। हाँ। माथा चक्कर नहीं दे दै है। सुन। आ खट्टा मीठा पर सेहो मन जाइ है। की कहलको कि मन घुमैया? हाँ, आ माथा चक्कर दै है। आ खट्टा मीठा सेहो खाके मन करै है। हाँ। रे ढोरबा, एना तऽ हमरा तहिया भेल जहिया तू हमरा पेट में रहे, लेकिन ई तऽ बाँझ छौ आ करा कतौ से धिया पुता हेतौ रे। नहीं तो मैं कहीं मन खराब होता है। हाँ, पता कर, पता कर जल्दी। हमरा तो बुझाइए मैं कि सही में तो धिया पुता तो नहीं है के पेट में। की कहले? हमरा तो वह बुझा रहा है कहीं धिया पुता पेट में होते। अकरा? हाँ। ढोरबा रे, तोरा हम जन्मा के एते बड़की कह देलियो, हम बेवकूफ नहीं छी। खरियाल के पूछ एकरा से। तब पूछी ना अपने से, मन केना के करे है? ए उठ। हौरैया। उठ उठ उठ। बताइयो मैं के सब बात बताइयो। की भेल मम्मी जी? पेट सामने रे। की की होया? मम्मी जी, मन हौरैया। हाँ। और माथा में चक्कर दैया। माथा में चक्कर? हाँ। आहो, और की होया? और खट्टा मीठा खाए के मन होया। खट्टा मीठा ना? हाँ। और? और हल्का हल्का मीठा मीठा पेट में दर्द करैया। अच्छा, किछु महकबो करैया? हाँ हाँ, महकै छै ने माँ, मकई के रोटी साग ई सब महकैत रहै छै। ढोरबा। आय। लगै छौ हम दादी बनि गेलियै हो। सही में? उठ उठ। सही में? उठ, हमरा बुझा रहल छौ। मम्मी। कनिया। मारबै उठ। नहि ने? ना, अब अहाँके मारब ने। अब तऽ अहाँ हमरा हमरा घरके बारिश देबऽ वाला छै, अहाँके मारब नहि। सही में मैं? हाँ। सही में हमरा धिया पुता होय वाला घर वाली के? हाँ रे, तो हमरा पेट में रहे ना। हाँ। तो हमरो अहिना होय, हरदी महके, हमरा धूप बत्ती से सब महके, तो एहन चूल्हा छन रहे कनिया। अच्छा, ई चमत्कार भेलै केना से कहू, हम जानऽ चाहै छी। हम पूछी? बाजू बाजू। केना भेलै बताइयौ ना। बाजू बाजू। मम्मी जी, मारबै नहि ने? ना, हमरा घरके बारिश भेटऽ वाला यऽ आ हम अहाँके मारब? अहाँ जे जे कहब हम से से अहाँ- इएह ने मैं चाहै छलै हाँ। जे धिया पुता हुए। कहू कहू, ई चमत्कार केना भेल? मम्मी जी। हाँ। जखन अहाँ सब चलि गेलियै हुनकर लऽ कऽ हाँ। बाजार, तऽ हम कानै छलियै ठन, तऽ एगो बाबा अयलै। बाबा? बाबा एलखिन तऽ उएह हमरा कहलखिन हाँ जे बेटी, तू किया कानि रहल छी? हाँ। तऽ हम कहलियै, बाबा, हमरा कोइ बारिश नहि भऽ रहल छै। अच्छा। हमरा बच्चा नहि होइ छै, वएह लए कानै छियै। ओ बाबा हमरा ई बाजू बाजू बाजू। मणि दऽ कऽ गेलखिन। मणि? हाँ। ई कोन मणि छै? कहलखिन हाँ पर्वत पहाड़ पर के छी, कोनो पहाड़ पर के कहलखिन, नाम हम भूलि गेली। रे, हम पूछ रहल छी कि चमत्कार जे देखै छी से केना भेल? वएह बतबै छी ने माँ जी। हाँ, कहू कहू। तऽ इएह दऽ कऽ गेलखिन, कहलखिन एकरा हम पूजा करबै और भगवानके सुमरबै हाँ तऽ अहाँके बच्चा भऽ जायत। अच्छा। हम वएह काम केलिए जेकर चमत्कार हमरा भगवान तुरंत दिखा देलखिन। हे भगवान, अहाँके लाख लाख शुक्र कि हमरा ई हवेली के एगो भोगवैया दऽ देलहुँ अहाँ। जिंदगी भर अहाँके एहसान नहि भूलब हम। जय भगवान, जय भगवान। कोनो बात नहि कनिया। हाँ माँ। आइ से अहाँके जे जे खाय पिए के मन हैत, ई हवेली के मालकिन अहाँ छी। अहाँके बच्चा जे से ई हवेली के बारिश ढोरबा। हाँ माय। कन्या के कोई चीज के दिक्कत नहीं हुआ के चाही। नहीं नहीं माय, जाइ छियौ बुझली, संतोला सेब केला अंगूर आ काजू किशमिश बादाम सब लऽ कऽ अबै छियै। जल्दी कर। ठीक। जल्दी कर, जल्दी अबे। हाँ हाँ। कन्या। हाँ हाँ। इम्हर आओ। आइ से अहाँ कोनो काज नहीं करब, घर के सबटा काज हम करब। जाइ छी बर्तन माज लै छी, भनसा भात सब चीज करब। अहाँ एतऽ बैसू। हाँ अहाँ एतऽ बैसू, आराम करू। हम अहाँ ला खीर बना के नेने अबै छी। एहनमे मीठ खायके मन होइत रहै छै, खट्टा मीठाके संगे। एतै रहू अहाँ, आराम करू, ठीक छै? हम अबै छी। अरे बाप रे, जय भगवान, जय भगवान। देखलिए दर्शक भाई, अगर समय अहाँके सही चलत तऽ सब आदमी साथ देत, अगर समय अहाँके खराब चलत तऽ अपनो साथ छोड़ि दै छै। ताहि दुआरे कहै छी हिम्मत नहि हारैके छै, कभी घबरायके नहि छै आओर भगवानपर भरोसा रखैके छै। वही भगवान जन्म देलखिन हँ, वही भगवान दुख दै छथिन आओर वही भगवान जियैके सहारा भी दै छथिन। हर समस्याके हर समाधान। तैँ कहलहुँ भगवानपर भरोसा राखू, हिम्मत नहि हारू। हाँ यो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।